नीचा स्क्रीन। अयो मरर जी के घर कोन छियै? यहाँ छियै सरकार। अखन मरर जी कतौ गेलखिन हन, बुझलियै? मरर जी कतौ चलि गेल छथिन। हमरा कहलकै जे कुटुम्ब आबै वाला छै, तब आइयो न चाय नाश्ता सब करियो। देखियो हमरा दिन तारीख दऽ देलकै लड़की देखे का, मरर जी अपने चलि गेल। इएह घर छियै? हाँ हाँ इएह घर। अरे बा मरर साहब केना चलि गेलखिन, हमरा बड़ा बुझलहुँ। तब आइयो न चाय नाश्ता हेतै। चलू चलू चलू। रखिया खराब बुझलहुँ। अखन बनिए रहल छै सरकार यौ। अखन बनिए रहल छै, रोड बनि रहल छै। जी जी। अरे बाप रे बाप, देखियौ मरर साहब केना चलि गेलखिन। इएह घर छियै? हाँ इएह घर छियै। आरो चोरी कहीं हयौ। आओ सरकार आओ, तबे कुर्सी तुर्सी दै छी, आब बैठियो। आहा तबे चाय नाश्ता हेतै। आओ सरकार आओ। ठीक छै, चढ़ा दिया। गिरियो परब। नहीं नहीं गिरबे नहीं। आओ कुर्सी ना। अरे बाप रे बाप। आओ आओ बैठियो। बाबा के नजरो हमर। अहूँ सब बैठियो सरकार, अहूँ सब बैठियो। हरिया बैठ बैठ ऊपरे में बैठ। आरो तोरी देखियो मरर साहब केना चलि गेलखिन। हुनका कोनो एकटा जरूरी काज छलै, बुझलियै? हाँ। हमरा कहि के गेलखिन बुआ कुटुम्ब आबै वाला छै, हाँ। तब जब तक हम सब एबै ने तब तक अहाँ अपन नाश्ता पानी सब कुटुम्ब के ठीक छै, करेबै। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, इमरजेंसी भऽ गेल। हाँ हाँ कोनो इमरजेंसी छलै। अच्छा ठीक छै सरकार, जल और पीबै ने? जल पीबै ने तऽ लियौ सरकार, जल तल पीबू तबे। अरे बाप रे, ठंडा छै ने? हाँ हाँ एकदम एकदम ठंडा छै। अखने आनलियै? जी जी। अगले बगले बुआ पानि पीबी? हरिया पानि पीबी? नहीं पी लेती। आरो तोरी के लियौ सरकार। की भेल? बुआ की भेल? पानि आधा गरम। अरे लाठी बूढ़ सूढ़ आदमी एना केलियौ ने भिसी गेल। नहीं नहीं बाबा सरिया के लाठी रखियो, चोट लागि जेतै ककरो। अरे की करबै, बूढ़ जखने भेलियै अवस्था घटलै तऽ व्यवस्था कमलै। बौआ की कहब, बड़ा दुख यऽ। चाहै छी बेटाके विवाह कऽ देबै, पुतोहु आबि जेतै, घरके अपन सम्हारतै। एहि एजमे 80 वर्षके एजमे हम की करबू? लाठी नहि सम्हरै छौ, चश्मा एगो सम्हरबे ने करैया। की रौ हरिया, की नाम छियौ हरिया रे? हरिया। तोर नाम हरिये छियौ? आ हम तोर के छियौ? मालिक। आरो तोर। अयो बौआ। जी जी। पानि तानि तऽ भऽ गेलै जी, बुझलहुँ? तखन हम अगुलका काम करू। बौआ बुच्ची तैयार भेलै, देखियौ कनि। यौ बौआ जी। हमरा कनि पहिले लड़की देखा नहि दिअ। अयो सरकार हड़बड़ाइ किया छियै, कनि पहिले नाश्ता पानी कुछ कऽ लिअ ने। लड़की तऽ देखबे, जब आबिए गेलियै तऽ लड़की तऽ देखबे करबै। हाँ करो करो करो, किछु नाश्ता पानी तऽ भऽ जेतै। हमरा अहाँ देखा देतियै। अगला काम करू। अच्छा हेबे करतै। ठीक छै, जे इच्छा यऽ करू। यौ बड़ लेट लागि गेलै तहन मे। अच्छा बौआ देखियौ बुच्ची तैयार भेलै? हाँ हाँ भऽ गेलै। हुनका मंगाउ, कहियौ बुच्ची के आबै लए। मंगाउ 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 जल्दी मंगाउ। देखब हम लड़की। तोरे बेसी मान दान कलको मंगरू। हाँ पहले तोरे नाश्ता दे। नाश्ता छियै? ई पकल पकल कथी भेलै यौ? आम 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 या। पहले चाय पीना। आ लो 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 बुच्ची, लो लो बुच्ची। आरो तोरी कहीं चाय चाय। आरो निके रहो निके। भेले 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 भेले, आनंद रहो, खुश रहो, सौभाग्यवती भवा। बैठू आराम से, बैठू बैठू। चाय तऽ बड कड़क छै यौ। बड़ कड़क छै कि गरम छै? कड़क छै। चाय ठंडा छै कि गरम? कुलकुल कुलकुल। हाँ। आरो बाप रे बाप रे बाप। अरे हम गिरल। अरे अरे मगर हुआ। हाँ। अरे अब भगला तू काली चाय ठंडा छै कुलकुल छै आ हम मुंह रखी चाय पक गेलै। नहीं हमरा आर के तऽ नहीं पकल हन। आरामी कहेगा। मुंह धर के अरे बा रुमाल ला रुमाल ला अरे बा बुआ पान ला पान ला पान ला अरे बा भीतर तलक देख रे। अस्थिर रहू बाबा, अस्थिर रहू, अस्थिर रहू। यो बउआ की कहब, चाय के आदत नहीं छलै, कर कुटुम मारे एलियै। हाँ हाँ, कनी गरम बेसी छलै। चाय हम जिंदगी बाप जिंदगी में पीने नहीं छलियै, अगला दिन आ पीलियै, ठंडा छलै, बड़ नीक लगलै, तेजियो में पी लेलियै। ता आइ अहाँ सब गरम बना के दऽ देलियै, हम एके बेरा की केलियै, आम बड़ा नीक। बुआ पानि लो, पानि लो। बाप रे, आम बड़ा नीक छलै। लियो पानि लियो। कतऽ से आम आनने छलियै? अपने मरर जी गाछी वाला आम छियै। मरर जी गाछी? जी जी। अरे अब तऽ नाश्ता पानी भेलै, आब जे बाघ छै कि साँप, अब लड़की अहाँके सामने मे अछि, कोन चेक कर लियौ, देख लियौ केहन छै। पढ़ल आर यऽ कि नहि से सामने मे देख लियौ, अहाँके सामने मे। बउआ एने मुँह देखबै ना, रुक ना, तू कथी नहर बला बउआ, कनी एकटा कापी लिख दियौ बउआ। जी तेने लड़की के हमरा कने चेहरा देखाउ, चेहरा देखाउ दान में। देखियौ हमर बुच्ची केहन सुंदर छै से देख लियौ। अरे बड़ा सुंदर, बड़ा सुंदर, अति सुंदर। हमर बुच्ची के नाम की भेलै? कहलहुँ बुच्ची पढ़ल लिखल छै? जी पढ़ल लिखल तऽ छै, अहाँके अगर विश्वास नहि अछि तब लिख कॉपी मंगाइयो, लिख कॉपी मंगा कऽ देख लियौ बुच्ची पढ़ल छै कि नहि पढ़ल छै। बुच्ची ये बुच्ची पढ़ल छियै? हाँ। कते तक? आंगनबाड़ी तक। आहा रो तोरे आंगनबाड़ी तलक? बुच्ची बड़ा बुधियार है। ठीक, आंगनबाड़ी चल लिखल पढ़ल है या ना? हाँ। हम जे कहब से लिख देबै? बिल्कुल। आ लिखियौ तऽ लिखू, हम जे कहै छी से लिखू। आर तेरी खाली पन्निये उनटा लिखू ता I love you चलाक बाबू। Oh my God! आरो तोरी बुझै छक बाबा, आंगनबाड़ी पढ़ल छै। लिख दे I love you चलाक बाबू। आ लिखू तऽ कोल्हा कमू, लिखू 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 कोल्हा कमू। आरो तोरी एक बेरा हिंदी में लिखलकै, एक बेरा इंग्लिश में लिखलकै, तब ना हम बुझबै कि इंग्लिशो पढ़ल छै हिंदियो पढ़ल छै बाबा। नहीं पढ़ल लिखल छै लड़की, बहुत बुझल। कोल्हा के मुँह कने होइ छै बुच्ची? पूरब की पश्चिम की दक्षिण की उत्तर? पूरब। पूरब। अरे तोरी कहे का लड़की पास भऽ गेल, बड़ा नीक। ठीक छै, ठीक छै, राख लीट कॉपी राख। ठीक ठीक ठीक। कनी चलाइयो फिराई को देख लियौ, चलाइयो फिराई के देख लियौ, टांग हाथ सीधा छै कि टेढ़ गुम बहुत छै। लड़की बड़ा पढ़े में तेज। नहीं तऽ तहन में जे छै से ओना नहि हेतै, तहन में लड़की कनी हाथ देखाउ हमरा। देखियौ इएह हाथ पैर छियै। हाथ पैर तऽ बड़ सुन्दर यऽ। तहन में बामा हाथ देखाउ, तऽ दहिना भेल। कनी नोक्स लगल यऽ अंगुरी में, से किया यौ? बुच्ची बायाँ हाथ देखैयौ, दाहिना देख लेलक। ठीक यऽ रे छौरा। लड़की तऽ ठीक यऽ, नमगर पड़गर यऽ। तहन में आब कनी बुलैया कि गिरैया से के कहलक? नाम पूछि लियै। पूछै छी हम, सब किछु देख ने लगैया। की बुच्ची की नाम छी? चनमनिया कुमारी। कथी जोर से बोलू? चनमनिया कुमारी। चनमनिया कुमारी। कोन गाम रहै छियै? घाघेर। घाघेर? आरो तेरा पोस्ट? पोस्ट खोन। पोस्ट खोन। आ जिला? जिला खनुमा। आर लड़की बड़ा सुंदर, आह अति सुंदर, अति सुंदर, सुंदरम में सुंदरम। बौआ तहु किछ करबिही? हम करबै ने तऽ चला बुला के तहन हम देखबै। देखी चला बुला के हमरा तऽ बादे हेतै। बड़ा फर्स्ट क्लास लगै छै लड़की। तहन में कनी चलाउ बुझी, कनी बुझिया कुर्सी पर से कनी हिनका चल बुल के देखा दियौ। हां चल बुल के देखाउ तहन में देखबै तकर बाद ने या। कनी पाछे चलू एहा में बौआ रे जाउ ना। लड़की के प्यार नमहर नमहर लगै छौ। प्यारा नमहर नमहर या बुझलियै। रुक जाउ तहन में परगर सब परगर। देखा दियौ हमरा कनी। अरे की देखै छी रौ? ए लकबा ई कतऽ देखली जे तू छौड़ी के प्यार हाथ बुले नहि आ चले नहि? नहीं या तोर लड़की के देखना नहीं हमरा आर के नियम छै बुझी। अरे लखा वाला अच्छा छौड़ी के देखे ला आबै छी कि छौड़ी के हाथ पैर देखे ला आबै? नहीं हम त लड़की देखे ला हम त। अरे तू की केली रे? हम प्यार हाथ देख। अरे लखा वाला ए ए नहीं त लड़की देखल जाय। अरे बुच्ची छोड़ दियो ओकर मालिश हम क दै छियै। अनुसु ए हैं आ के छियै? अरे ई हमर दियाद छियै। दिया जी बेचोरा के बेटा के शरम नहीं है प्यार उठा के देखियो। हां गलती केलकै ना हाथ उठा के देखियो शरम नहीं है एकरा। लड़की बढ़ते अच्छा अब आगे करी किनको एटा किनको बेटी के देखे ले जेबै ओकर प्यार के देखबै निकाल के ओकरा हाथ के कहबै देखा, ओकरा कहबै तू चप्पल निकाल के देखा। ए बुच्ची बुल के देखा। बुझलो बुझलो गलती केलकै हमर दियाद। अरे बुआ अने या देखलौ ना तब ठीक रहै छै। अरे बुआ न त बुझै छै एगो खाना चलै छै। अरे सुन, अरे सुन हमर प्रतिष्ठा तू अभगला तू लड़की का हम जना पुछलिए नीक बेजा तना पुछती कि तू आना क्या के देखै। बस बस छोड़ दियो नहीं नहीं ई हमर प्रतिष्ठा गिरा देलक। बट बट लो हम अपने से पूछै छी अभगला। अरे तोरी कहीं का अहाँ हमरा बेटा योग छी बुझलियै बुती? कने बाजि भूकि कऽ दिखाउ ना। की कहबै अहाँ बजैके लेल तखने ने हम बजब। कहू ना की दिक्कत बुझाइया? अरे तोरे यौ एते कला लड़की तोतरेबे ने करै छलै आब तोतराइया। नहीं नहीं तोतराइ नहि छै, अहाँ अपने तोतराइ छियै। आरो तोरे हमरा तऽ तुतना लगल छै। अहाँके लड़की के की लगल यऽ? हमरा बुच्ची के किछु नहि लागल छै। बुच्ची बोलू ना कने आदू यौ आदू यौ। आरो तोरी तही ता हमरे बेटा छियै। मजाक हुआ? हां जकरा तो अहाँके बियाह हैत ना बुझलौ? हां जकरा से अहाँके बियाह हैत हां उ हमरे बेटा छी आ ई त हमर दियाद छी आ ई अहाँके हरिया हमर इंस्पेक्टर नौकर छियै। बौआ हम तोर के चोरे मालिक मालिक देखलियै? आये बुच्ची घास सब करल? हां हैया। केना केना करै छी घास कने देखब त? त कोनो अखन हम बाद में छी अहाँके देखायब। आरो तोरी बाद में नहि छियै अखन आगू हम कने कम सुनै छियै बुझलियै? अरे तोरी भला काय का घुसकै घुसकै दस आय पाँच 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 घुसको पाँच घुसको। बुझू न पूछू न महाराज के का कहलहुँ की कने कम सुनै छियै बुझलियै? बड सुन्दर आ अहाँ तोतराइ छियै तने बैठ कऽ हमरा नीक तऽ तुरंत पूछब तब ने हम सुनायब। आदम तोरी कहलहुँ गीत गाबल हैया? गीत गाबल हैया? अहाँके गीत गाबल हैया? हैया। कने गाबि कऽ तुरंत। हाँ हाँ गाबू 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 गाबू। अरे लड़की के सब चीज ने हम कऽ कऽ देखबै, हमरा पसन्द हैत तब ने हम अहाँके बेटा से बियाह करब। आँय गाबू तऽ। बार बार भक्ति बेमन माला के लिए तुलसी चौरा में जलो ढारा लिए कमला नदी में नंगे नहलिए यो। कमला नदी में नंगे नहलिए तो कोई देखबो केलक? बाबा लिया है जे गाँव नहीं करो तब वो तू करो उठ के। अरे हम लाठी ला लाठी अब अगला हम कहलिए गीत गाबै ना बुझना क्या ने गेलिए जेहने बेटा छै तेहने हमरा पुतहुओ भगवान लिखने छै बुझला। देखी मारलकै ये रखनी बियाह नहीं भेलै त ये मारलकै त हमरा टेर क देलकै। इएह बात कहै छलहुँ ना। अरे बौआ अरे बुच्ची अखने हमरा एन मारलियै त टेर क देलियै। आयो भैया बाबा एने ने कुत्ता बानर के अपना एठाम लाबने छला। अब से त बाबा ने बुझते जे कुत्ता बानर आनलकै कि मनुष्य के आनलकै। अरे बौआ नहीं बुझलियै अहाँ सबके एहने संस्कार य। आयो बौआ नहीं बुझलियै हम कने चलाक बाबू छियै बुझलहुँ कने कम सुनै छियै त लड़की के सएह कहै छलै कने आगू य आगू आबैत आबैत एते आगू आबि गेलै कि हम कहियै पाछू जाउ त पाछू जेबे नहि केलै त गड़बड़ा गेलै त हम की करबै। जकर बाप एहन छुछुनर छै कुत्ता बानर बेचोदा के छौड़ा लकवा वाला टुनकी वाला तेने कुत्ता बानर के देखैयो लेल आमने छलै देखलह। हां से त देखलियै। हमरा तू कतौ धसा देबह कतौ पागल उचक्का से ना बियाह कए देबह हम अपने से देख के करब शादी। अगे बुच्ची अगे हमरो बेटा तोरे ना तू तुन्नर छै बुझली तोरे नाच गेलै तोर बाबू गेलै देतै ना त नहीं तुत पुत तुत पुत करै छलै तू अपना बाबू त पूछि लिहन। नहीं हम नहीं करब बाबा कनिया बहुत खाली छै तोरा त सुंदर हमर बेटा छै बुझला। हां बुच्ची हम नहीं करबै एहन शादी। हां हां हमहूँ देख लेलियै संस्कार खराब छै बुच्ची घर के संस्कार पूरा बेकार छै। हम एहन कुटमैती नहीं करब बाबा एतै ना त बाबा के कहबै बाबा यौ आदमी सब एल छै ना। सुनू ना जखने आदमी बूढ़ होइ छै त दूर जाइ छै कलकै घटलै अवस्था आ घटि गेलै व्यवस्था एहने बूढ़ होइ छै। आरो तोरी की कहब त केहन बूढ़ होइ छै यौ। बूढ़ वाला कोनो लक्षण यऽ अहाँमे? अहाँ एलियै बेटा के लड़की देखै लए आ त लड़की से सटि या कनी लग में या कनी लग में ई कोन मतलब भेलै यौ? ई सब आदत हमरा बेटा वाला भऽ गेलै हमरा मजाके मजाक में सब आदत सिखा देलकै। ओहिना ने जेहन अहाँके संस्कार अहाँ से गिरल संस्कार अहाँके बेटा के हाथ से त गिरल छै तब हम गिरल मरर साहब से पूछबै तब गिरल में हम अपना बुझी कुटमैती केना के लेबै अहाँ एहिठाम? नहीं करबै ना ना कुटमैती नहीं हाथ। ए हम कहै छी क लिअ। नहीं यौ हमरा 51 बीघा जमीन छै यौ चाहे अहाँ हम जमींदार छियै से अहाँके 100 बीघा या संस्कारे नहीं है। मोबाइल देखै छियै? मोबाइल देखै छै भैया। बुच्ची चल हमरा एहन कुटमैती करबाक नहीं यौ। कने बुच्ची के हमरा मोबाइल नंबर हमरा दिअ ना बेटा हमर नहीं लिअ देतै। अच्छा बुच्ची के नंबर अहाँ देब। मरर साहब करबे करती फेर लात खाके मोन यौ। कहलहुँ यौ कुटुम्ब नहीं बुझलियै। अरे लड़की कहला चाहतै मरर साहब हमरा पूरा राजी छै हमरा बेटा के देख के आयल छै बुझलहुँ। बुच्ची विवाह कए के जेतै कि मरर साहब बियाह कए के जेतै? अरे जेतै त बुच्ची है लेकिन मरर साहब जे करथिन गार्जियन जे करथिन से ने करतै। देखै छियै जे गार्जियन करै छै से करै छै ने लड़की। नहीं जमाना बदलि गेलै आब आब लड़का लड़की के देखै छै तहने विवाह होइ छै। जमाना बदलि गेलै बदलि गेलै जमाना बुझलहुँ। आरो तोरी अयो ला मारलकै ये बुझलहुँ हम त टेर भऽ गेल छलियै। की मोबाइल नंबर नहीं देबै? लात खाय के फेर से मन यऽ। नहीं नहीं हम एहन काम नहीं करै छी सरकार हम एहि बूढ़ में मार तार नहीं खायब। चल हम नहीं करब। हाँ लड़की लोथरा छै कहूँ डाँट तार एक बेर तोड़ि देतै फेर सब्जी नहीं के नहीं तेरा तोरा त ठीक करबे केलको हमरा त पूरा फिट क देलको। चल चल हम नहीं करब। हमरो कुटमैती करबाक नहीं है संस्कार हम एता नहीं करब। जाइ छी। हां जाउ छी हम। रखू अपना लड़का के हम अपना लड़का के दोसर ठोकर क देबै। बौआ बौआ रे चल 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 ए गांव में नहीं है तो शादी जान बच गेलो चल भाग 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 चल जान बच गेलो चप्पल आ लिया ई काम शुद्ध चलो ते न तो जना न जना तुम के लिए हम के लिए मार देते हैं रे। आ बढ़िया भेला न डांट तोड़ देलक हमरा फेर रुपैया दे 5000। अरे लड़की मारने छले ये रे बुझली हमरा टेर क्या देने छौ। चल आब हमरा फेर 5000 घटा लगत। घटा लगमे पकड़ ठीक से।